Good morning everyone. Good morning करिए। सो गाइस, आइ छी हमर दोस्त के शादी, ओकरे ओतऽ छियै। भगवान, हम सपना देखलियै जे हम मोछ दाढ़ी लगा कऽ वीडियो बनाबऽ लेल रेडी छियै। हमर भाय देख के डरा नींदे में हंसनाइ चालू केलियै, नींद टूटलै। सो गाइस, आज हमर दोस्त के छै शादी और ओही के व्लॉग हम शूट कर रहल छी। सब गोटा के स्वागत है। चैनल के सब्सक्राइब कऽ लेब, फेर आरो कथी कहै छै, लाइक कऽ देबै, वीडियो के शेयर सेहो कऽ देबै। ठीक छै, चलू, ओतेक नहि फॉर्मेलिटी छै बजनाइ, ताहि दुआरे बाजऽ पड़ै छै। जूता, कपड़ा नहीं, कपड़ा नहीं, जूता, जूता, बस कपड़ा सब निकलल छै, वएह छै। हेलो, वेरी बिजी ब्राइड हमारी, बहुत ज्यादा बिजी है। गाइस, फोन पकड़ू, आबै छै। बेचारी अपने काज में लागल छै। हे हे हे, ओरिया कऽ गै। हमर चप्पल उम्हरे छै, रुक गै। या उम्हर छै ये, रुकू बहिन। हमरा तऽ एक मिनट भेलो कि जे गेलो सबटा चीज कानै छलकै। शादी ब्याहके घरमे कतेक काज रहै छै से तऽ अहाँ सब गोटाके पते अइ। आओर सोनाली एहिठाम अपनेसँ सबटा सामान पैक कऽ रहल छलैए आओर हमहूँ सब ओकर मदद कऽ रहल छलियै। साड़ी वाड़ी सब अलमारीमे पैक भऽ रहल छलै, कियाकि ई सब सबटा उठि कऽ एके बेर एकर सासुर जायवला छलै। सामान तामान से सैंता गेलैया की बहिन? की वर्षा गए, हम ओते मेहनत होता अपना हाथ से पैक केने रहिते ने। हाथ से मचोड़ देलो। नहि। फेंक दे। आ चल हे, दरभंगा जाके फिर जल्दी से। है आए, चल है टाइम। ओ वाला फोन रे। ओ है रूम में है। अच्छा, है रूम में छै। चल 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 चल। जाइ छी हम घर। हाँ बहिन, चल, बहुत बेइज्जत कऽ देलकै। चल चल चल। छै गए, लड़का वाला कोबर नहि देखा देलक हमरा। नीक कोबर देखियौ। हाँ बिन्दी। तो अपन देखा, जल्दी जल्दी जल्दी। मिथिला पेंटिंग वाली के घर में एलियै। कल गिराई गेलै देखो, वैसे ही आए मेरे मन में। वाव, अखने वाव कहि देलियै बहिन। अच्छा, नीक लागै छै। बहुत नीक छै। अचल रहे अहिवात तुम्हारा, जब लगी गंग जमुन जलधारा। पूर्णिमा परिणय अजीत। वाह, सुंदर लागै छै। बहुत नीक लागै छै। वाह, ये है हमारी मिथिला पेंटिंग की आर्टिस्ट और उनका शादी है तो सुंदर कोबर तो बनना ही था। गे, हमरो बियाह में एहने सुंदर कऽ दिहे, और सुंदर। ठीक छै, टाइम लऽ कऽ हम तोरा पहिने कहि देबो। बैग ककर छै ता आधी है? हमें लेलियै। इम्हर जे छै से पिकअप पर सामान सब लदा रहल छै गाइस। शगुन के उठा निकाल। अपन निकालि लेतै से। ओतऽ जाके अपन पापा, ई उठा के दियौ। ई चाभी की करिए? चाभी ककर छै? कोन अथी छै? चाचा जी, ओ गो। ई अपन एहिमे जे छै घर के सामान, ओ घर के सामान आ जे भीड़ वाला सामान छै से गाड़ी में साथ में ओ जेतै। जगह रहै छै, ओहिमे धो देबी पानि। निकाल छियै काजुल बच्चा घर के सबटा काज एकदम ए पूरा घर सबके सहित उसारि कऽ धऽ देलकै। कनि मनि बाकी छै। और इम्हर ताबे ई सब देखियौ, डेकोरेशन सब भऽ रहल छलै, पंडाल सब बनि रहल छलै, लेकिन हमरा सबके दरभंगा निकलऽ के छलै, ताहि दुआरे फटाफट से दरभंगा पहुँच गेल छलहुँ हेँ। नाश्ता वास्ता किछु कऽ कऽ ओहिके बाद एतऽ साड़ी कीनऽ हमसब पहुँच गेल रहियै। एगो साड़ी में चारि गो रहितो तऽ इसको कोई प्रॉब्लम नहीं। मेंटल हॉस्पिटल में रहते अखन। रांची जेतै। ई भैया बहुत नीक साड़ी देखाबै छथिन सही में। साड़ी खरीद कऽ और बाकीके शॉपिंग सब डेकोरेशन वगैरह के कऽ कऽ हमसब खेलहुँ। ई छै, ई के फूल कहि सकै छियै, फलो कहि सकै छियै, बताउ तऽ ई की खा रहल छी हमसब? ओहिके बाद हमसब ओतऽ रिक्शा पकड़ि कऽ दुर्गाके घर गेल छलियै। ई लड़की हमरा गोतारि गोतारि कऽ देखियौ कहाँ लऽ कऽ एलै। हमर तऽ कपड़ा छै, बादमे पहिर लेतियै। गेलै, ताला मारल छै। ताला नहीं है ये। दुर्गा ओतऽसँ अयलाके बाद जे छै से हमसब सोनालीके ओतऽ जाकऽ पूरा डेकोरेशन सब स्टार्ट कऽ देने रहियै। पहिले ओ फाटल छोड़ दियौ, छोड़ू ओकरा। अखन उठबो करै छै। आब एहि बीच में व्हाइट वाला देबै कि नहि देबै? वाला देबै ने? लागल छौ? डेकोरेशन खत्म केलाके बाद हम कनी काल आराम केलहुँ, कियाकि थाकि गेल छलहुँ। आओर इम्हर सोनालीके सेहो हमरा सबके खुद तैयार करऽके छलै। तऽ देखियौ, हैया हमसब ओतऽ तैयार भऽ गेल छी आओर हमेशाके तरह हमर बहुत सिम्पल लुक छलै। दुर्गो तैयार भऽ गेल छलै, सोनालीके सेहो रेडी कऽ देने छलियै आओर एहिठाम एकर फोटो सेशन भऽ रहल छलै। कनि मुँह पर लाइट दियौ ने। कनि मुँह पर लाइट दियौ ने, एक मिनट, कनि हम क्लिप बनाबै छी। एक बेर हल्ला कर सब। It's happening! Game over! यहाँ पे अतः की भऽ रहल छै? फोटो सेशन। तऽ दाइ सब बैस कऽ गीत नाद के ओरियान होइ छै। ई बुझी सबसे प्यारी लड़की छै एतऽ के। चल ही गए, पंडाल देख आबै छी, पंडाल देख आबै। चल ने, पंडाल में फोटो लेब। सो गाइस, आब हम अहाँ सबके देखाबै छी एतऽ के डेकोरेशन। ई हो छोड़ा के हम सब बीच में। अरे रुक ना, तुझको ही छल्ला पहनाऊंगा, जाना तमन भर जाऊंगा, तुझको बन जाऊंगी, संग तेरे ना मैं आऊंगी। आओर जेनाकि अहाँ सब गोटा देख सकै छियै कि कतेक सुन्दर एहिठाम पंडाल, एतेक नीक सजावट, लाइटिंग बहुत नीक भेल छलै। आओर एहिठाम ऑलरेडी बहुत सारी लड़की सब फोटो शूट करवा रहल छलै, तऽ हमहूँ सब कनि करवा लेलहुँ। हेलो गाइस, अब फाइनली शादी हो जाएगी और बाकी जो भी प्रोसेस है, आपको हम बाद में दिखाएंगे। If you know, you know. खूब सारा मस्ती कऽ रहल छलहुँ हेँ कि ताबेमे दुल्हा सरकार सेहो आबि कऽ स्टेज पर बैस गेल रहथिन। दियौ ने, हमरा दियौ ने। हाँ, सॉरी सॉरी सॉरी। देखी ना, कनी गप गप सब खेने जाइए। नहीं, वीडियो ब्लॉग के लिए। दुल्हन, हमारा मेकअप कैसा लगा आपको? जैसा तैसा। ओके ओके। हाँ तो भाई, हम लोग आर्टिस्ट थोड़े हैं। अभी आर्टिस्ट आता तो आर्टिस्ट जैसा करता। हम लोग बेचारे जैसे तैसे कर दिए। के गए? अच्छा सर, ओ छोड़, केहन लागि रहल छै से कह। एंजाइटी, स्ट्रेस। आब स्ट्रेस लगा की करतै? हाँ, आब कैला देखी तऽ आब बियाह हेतै कनी काल में, एंजाइटी लऽ कऽ की करतै आब? हाँ, सोचि रहली कखन बियाह भऽ जेतै। एंजाइटी लेबे, एक्साइटमेंट रखो। बियाह होइया हमर। Okay, so I am very excited. हाँ, भेलो। धोबिन के एगो गीत कहियो ना चाची, धोबिन का गीत कहियो ना चाची। दादी, सुबह सुबह आजो मंगल आंगन। सखी मिल कहियो सुबह सुबह, लट छिलके धोबिनिया छीनी लेके लेब फेरा गे, लट छिलकी धोबिनिया, जल्दी सदाहिन सोहाग गे, लट छिलकी धोबिनिया। धोबिन वाला ओ विध भेलाके बाद पता नहि ई कोन विध भऽ रहल छलै, जाहिमे कि सोनालीके आँखि बन्द केने छलखिन हुनकर एकटा भाय आओर हुनकर हाथसँ हजमा ब्लड निकालि रहल छलखिन। पता नहि ई कोन विध छलैया। आओर ओहिके बाद जे छै, हमसभ जयमालाके लेल निकलि गेल छलहुँ, प्रस्थान कऽ गेल छलहुँ हेँ। आओर सोनाली हमर बहुत पुरान दोस्त अछि, तऽ ओकरा दुल्हन बनैत देख कऽ हमरा केहन फील भऽ रहल छलै, हम बता नहि सकै छी। आओर हम बस आशा करबै कि ओ हमेशा सदिखन अहिना हँसैत मुस्कुराइत रहै। गाइज, अहूँ सब जे छै से खूब भरि भरि कऽ छिट्टा भरि भरि कऽ हमर दोस्तके आशीर्वाद दियौ जे सदिखन ओ एना हँसैत मुस्कुराइत रहै। दुल्हा दुल्हनके जोड़ी काफी प्यारा लागि रहल छलखिन हेँ। दुनू गोटा काफी सुन्दर लागै छलखिन हेँ साथमे। हमरा तऽ एहन लागि रहल छलै कि कहीं हिनका दुनूके हमरे नहि नजर लागि जाय। थू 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 थू। अहूँ सब गोटा नजर नहि लगेबै आओर खूब सारा आशीर्वाद देबै। आओर देखियौ, कते घिचातानी आओर कते खूब मौज मस्तीके साथ दुनू गोटा हँसि रहल छथिन। आओर बस आशा करै छी कि दुनू गोटा एनाही खुशहाल रहथि अपन जीवनमे। आओर ज्यादा बड़का व्लॉग हम नहि बना पेलहुँ, कियाकि बहिनके विवाह छलै। दोस्त मतलब बहिने होइ छै, तऽ लड़की सबके घरमे कते काज रहै छै से तऽ अहाँ सब जानिते छियै। आब हम ओहन उचक्की तऽ नहि छी जे सबटा काज धन्धा छोड़ि कऽ व्लॉगे बनबऽ लागब। गाइस, हम पहिला बेर एते नीक से परिछन देखलियै। बहुत मजा एलै। मजा एलो ने गए? हाँ, बहुत ज्यादा मजा। बहुत ज्यादा मजा एलै। एहन चीज भेलै कि कोइ एक्सपीरियंस केलहुँ बहुत। हाँ, काइंड ऑफ। और देखियौ भैया, एतऽ जे छै से हमर बैसल छै दोस्त कन्या निरीक्षण के लेल। आओर एहिके साथ हम अपन व्लॉगके अंत करऽ जा रहल छी। अहाँ सबगोटाके आशा करै छी ई व्लॉग नीक लागल हैत। हमर दोस्तके खूब सारा स्नेह आशीर्वाद अहाँ सबगोटा दियौ। आओर हमर व्लॉग ज्यादा नीक नहि रहै छै, I know, but guys, की करू, हमहूँ सीख रहल छी। आशा करै छी अहाँ सबगोटा हमर साथ देब। Thank you, by by.